धेने रहू, अहिना पेटकुनिया लदने रहू अहाँ। ओ पचफोरन वाला खिचड़ी खुएलहुँ अहाँ हमरा आ पेटकुनिया धऽ कऽ अहाँ बैसल छी। वाह। अहाँ के कारण हमर जे खिचड़ी बिगड़ गेल ने, हमर ताहि लए मुंह फूलल अछि। हे छोड़ू, हटाउ। बुझलहुँ, बड़ बड़का 5 स्टार वाला अहाँ खिचड़ी बनेबितहुँ, नहि हम गड़बड़ेबितहुँ तऽ झूठ के। अखनो कहू जे की खेबै, आब हम ऑर्डर कऽ रहल छियै बाहरसँ, बुझलियै? हमरा नहि किछु खायके, अहाँके जे मोन हुए से करू। मुँह फुलेलासँ आब की हैत हमरा, अहाँ से बताउ। भेटत तऽ किछु नहि भेटत तऽ आब अहाँके ई ऑर्डर देला पर। तऽ अहाँ जल्दी जल्दी बताउ जे हम ऑर्डर की करियै। ठीक छै, अहूँके किया लोल लागल रहत जे हम अहाँके बात नहि मानै छी। आइ हम अहूँके बात मानिए लै छी, नहि किछु खबैया हम तऽ ऑर्डर कऽ रहल छी। एहन एहन सुन्दर चिकनके नाम सब छै, खायमे कते लाजवाब हेतै पता नहि। आब ककरो नहि खायके छै तऽ ओहिमे हम की करियै? वाह, चिकनके आइटम सब जे अछि एहिमे लाजवाब। Chicken Shahjahan, chicken Mumtaz, chicken Jahangir. तहन तऽ एहिमे चिकन अकबर आ चिकन सलीम सेहो हेबाक चाही। अहाँ चिकन अकबर आ चिकन सलीम के बात कऽ रहल छियै? यौ, एतऽ चिकन औरंगजेब सेहो छै, चिकन बहादुर शाह जफर सेहो छै, चिकन अनारकली सेहो छै। यौ, एतऽ पूरा चिकन अकबर के नवरत्न दरबार लागल छै। अहाँके की खायके से अहाँ कहू। एतऽ चिकन टोडरमल सेहो अछि, चिकन मान सिंह सेहो अछि, चिकन मुल्ला दो प्याजा सेहो अछि। आइ हम बुझलियै जे ई होटल वाला सब जे छै से मूर्ख बनबैत रहैया ई आलू दो प्याजा आ पनीर दो प्याजा बेच कऽ। असल दो प्याजा ई मुल्ला दो प्याजा भेल। यौ, एतऽ पूरा मुगलई चिकन सल्तनत बैसल छै। खैर छोड़ू, अहाँके आब एतेक में से की खायके से कहू, आ ओहूसँ पहिने ई कहू जे अहाँ वेज खायब कि नॉन वेज? मने लोग बाहरों से खाना मंगेते तऽ भेजे आइटम मंगेते नहि? ऊपर से ई पनीर वाला सब ने, ई वेजिटेरियन सब ई पनीर के नाम पर में जे छै से झूठ के एगो पनीर लऽ कऽ। अहाँ कथी लए पनीर के नाम पर एते खिसिया गेलियै? एहिमे पनीर मुर्ग सेहो देने छै। पनीर मुर्ग? हाँ। लाओ अहाँ इमहर हमरा दिअ। एहिमे कहाँ कतौ ये चिकन शाहजहां, चिकन मुमताज, तऽ झूठ फूस के जे छै से चिकन बादशाह, चिकन बेगम अहाँ तहन से कऽ रहल छलहुँ हेँ। मे कहाँ कतौ ये चिकन चिड़िया, चिकन लाल पान, ई सब कहाँ अछि एहिमे? ओ तऽ हम अहाँके चेक कऽ रहल छलहुँ जे अहाँके खायके इच्छा भऽ रहल अछि कि नहि। ओना हमरा बुझल छलए जे अहाँके खायके पूरा इच्छा भऽ रहल अछि, तेँ हम सोचलहुँ जे किया नहि अहीँके दऽ देल जाय, जे बादमे फेर अहाँ हमरा नहि ब्लेम करी जे ई अहाँ की ऑर्डर कऽ देलियै, आब ई हमरा खाएके नहि छलए, ई आब हमरा इच्छे नहि भऽ रहल अइ। ताहिसँ बढ़िआँ अहीँ ऑर्डर करू जे अहाँके की खायके अइ। सामने अछि आब मेन्यू कार्ड। ई तऽ हमरो बुझल रहए जे अहाँके बुझल अछि जे हमरा खायके मोन अछि। तऽ से हमरो बुझल रहए जे अहाँके बुझल अछि जे हमरा बुझल अछि जे अहाँके खायके मोन अछि। तऽ तखन अहाँ ई झूठे के ई पर मे कथी चिकन बादशाह तऽ चिकन गुलाम तऽ चिकन तानसेन तऽ चिकन की कहाँ सब कहि रहल छलहुँ हन? से तऽ हम चाहै छलियै जे अहाँ मेन्यू कार्ड हमरा हाथसँ लऽ कऽ अपना हाथमे लऽ लियौ आ ऑर्डर अहीं दियौ। यौ, के ओते मेन्यू कार्डमे जे छै से एते नाम पढ़तै आ डिसाइड करतै जे की मंगबऽके छै? आब अहाँ आरामसँ पढ़ू आओर अहाँके की मंगबैके यऽ से अपन देख लिअ। यो असल में तऽ बाहर से अहाँके मंगाबै के छलै खाना, अहाँके खाय के रहे बाहर के खाना, तें अहाँ जानि कऽ जे छै से पचफोरन वाला खिचड़ी बनेलहुँ आ खिचड़ी खराब केलहुँ आ झूठे के हमर नाम लगा देलहुँ जे हम नून बिसरि गेलहुँ। नहि आब करू बैस कऽ ऑर्डर, जल्दी करू, भूख लागल है हमरा। एहिमे तऽ चिकन के और मारिते रास आइटम सब हमरा देखा रहल है। चिकन मनोहर, चिकन चुनमुन, चिकन चम्मच, बताउ चिकन जे छै से, अरे चिकन मोदी सेहो अछि, चिकन भाजपा अछि, चिकन कांग्रेसो अछि, चिकन केजरीवाल, वाह, चिकन ममता बनर्जी, बताउ की सब अछि एहिमे। चिकन कचरी हैं, चिकन चूड़ा, बहुत जे छै से लाजवाब रेस्टोरेंट अछि बुझाइया हमरा। हँ, ओहिमे चिकन झिल्ली मुरही सेहो हैत। जे सब छै से तऽ छैहे एहिमे। तऽ सब हम बुझि रहल छी जे अहाँ हमर खेल हमरे संगे जे खेल रहल छी से बुझलियै कि नहि। चुपचाप पनीर पर फोकस करू जे ओ की छलै ओ पनीर मुर्ग, आ देखियौ ऑर्डर करू जल्दी, भूख लागि रहल है, चूहा दौड़ रहल है पेट में। तऽ ई पनीर आइटम में ई की, ई पनीर मुर्ग, पनीर मुर्ग संगे ई में पनीर मुर्गा अलग से अछि, ई पनीर मुर्गी अलग से देने है, हैं, आ ई पनीर अंडा सेहो देने है ई, आ पनीर ऑमलेटो देखा रहल अछि। मने ई पनीर के संगे जे छै से ई मुर्गा मुर्गी सब दुष्कर्म कऽ कऽ पनीर अंडा दऽ देलक, ओहिके बाद पनीर ऑमलेट सेहो बना लेने है। मतलब बताउ ई कुकर्मी पनीर, मतलब ई सब की छै ई सब, मतलब हे नहि अहाँ से होबे वाला है। लाउ अहाँ दिअ, हमरा दिअ, हम देखै छियै जे की ऑर्डर करऽ के छै। गलती भऽ गेल अहाँके दऽ कऽ, लाउ दिअ। तू लिअ। की भेल? चलू आब जल्दी जल्दी बताउ जे अहाँ ड्राई खायब कि ग्रेवी खायब, आब टाइम वेस्ट नहि करू, बहुत भऽ गेल आब। देखियौ ने कि जाहिमे किछु ड्राई ग्रेवी झोरगर ओहो होय, कनि चिकन रसदार, एहि सब टाइप के चीज। ई की भेलै आब? किछु लऽ लिअ जे ड्राइयो होय ग्रेवी होय, या तऽ ग्रेवी हेतै या ड्राई हेतै। अरे कहियो ने उएह कनि लटपट कऽ के होय, कनि देखियौ जैसे दुनू चीज। लटपट संगे अहाँके भात खायल हैत? कियाकि अहाँके तऽ चाही सुड़कल वाला खाना जे भात संगे एकदम गोटा जाय। ठीक से बताउ ने की ऑर्डर करू से। अरे देखियौ ने उएह बीच में जे भातो संगे भऽ जाय और रोटियो संगे चलि जाय। नहि यौ छोड़ू, अहाँ बुते नहिए हैत, हम अपने देखै छी।